हम पहुँच गेल छी दशाश्वमेध घाट। अहाँ देख सकै छियै एहिठमा दशाश्वमेध घाट छै। ई पाछाँमे बनारसके सबसँ फेमस घाट छै। जे ओतऽ एतऽ तऽ ओना ई तऽ बनारस पूरा शहरे जे छै से घाटोके शहर कहल जाइ छै, लेकिन एहिमे 5 गो घाट एहन छै जे बनारसके पंचतीर्थ कहै छै, जाहिमे से एकटा ई घाट यऽ अहाँके दशाश्वमेध घाट। बहुत फेमस घाट छै दशाश्वमेध घाट। देखियौ बाहरमे जे छै से विदेशी सब सेहो जे छै से सेल्फी लऽ रहल छै। पाछाँमे देखियौ बैक साइडमे एहिठमा जे छै से अहाँके पूरा जे छै से अथी भऽ रहल छै। बैक पोर्शन सेल्फी लऽ छै। एतऽ हमरा लगैए विदेशी सबसँ ज्यादा अहाँके काशीएमे, हमरा अपना सबके सबसँ ज्यादा काशीमे जे छै से विदेशी भेट जायत। ई दशाश्वमेधे घाट पर छै। जय श्री राम। देखियौ एतऽ जे छै से विदेशी सब जे छै से फोटो घीच रहल छै। अहाँ देख सकै छी ई पूरा ओकर गाइड छै जे ओकरा गाइड कऽ रहल छै। ई दशाश्वमेधे घाट के छै पूरा सीन। एतऽ काशीमे सबसँ ज्यादा जे छै अहाँके विदेशी भेट जायत। विदेशसँ, फॉरेनसँ, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, एहि सब जगहसँ अबै वलाके संख्या बहुत ज्यादा रहै छै। इएह दशाश्वमेध घाट छै। एखन जे देख रहल छियै अहाँ, ई सीन पूरा दशाश्वमेध घाटके छै। ई बनारसके सबसँ फेमस घाट छै। अगर काशी बाबा विश्वनाथके पूजा करै लए जाइ छी, इएह घाट पर सब नहा कऽ जे छै से पूजा करै लए। देखियौ ई सब सबटा आरतीके सामान छै। जखन साँझके जे आरती होइ छै ओहि समयके ई पूरा सामान सब छै। ई सब दशाश्वमेध घाटके टोटल जे छै से सीन छै। अखन हमसब नहा कऽ अखने निकललहुँ हँ जस्ट 5 मिनट पहिले। आब जे छै से दशाश्वमेध घाट पर घुमि रहल छी। अहाँ सबके आओर देखाबै छी कतऽ कतऽ जे छै से एहिठमा जे छै से अहाँके ई सब भऽ रहल छै। इम्हर आउ, इम्हर देखियौ। ओहि साइडमे अहाँके जे छै से देखियौ नौका विहार सेहो भऽ रहल छै एहिठमा। इहो सब सबटा दशाश्वमेधे घाट छै। पूरा पाइप जे पाइप बड़का देख रहल छियै, ई सफाइ धुलाइ के लेल जे छै से सब पाइप जे छै से यूज होइ छै। टोटल पूरा घाट दशाश्वमेध घाट छै। एहिमे देखियौ इहो छै पूरा। ई जे बड़का सा बोट छै ओ अहाँके जे छै से पूरा आरती देखैके लेल, आरती जे देखै लए अबै छै तऽ ओ मतलब ओहि साइडसँ यानी गंगा पार से जे छै से गंगा आरती अहाँ देख सकै छी। ओ फैसिलिटी छै, यानी नाव पर बैस कऽ अहाँ जे छै से गंगा आरती देख सकै छी। देख सकै छी पूरा जे छै से दशाश्वमेध घाट यऽ। एतऽ बहुत दशाश्वमेध घाट पर नाम रखैके पाछा एकटा कारण छै ई जे अहाँके एतऽ दशाश्वमेध यज्ञ कए बेर भेल छै, कएटा राजा करबेने छथिन, कए तरहके अथी भेल छै। एहि दुआरे जे छै से एकर नाम अहाँके दशाश्वमेध घाट पड़ल यऽ। आओर आगाँ इम्हर देखियौ, इम्हर जे छै से अहाँके पूरा ई पूरा सीढ़ी छै जे सीढ़ी पर चढ़ि कऽ जे छै हमसब नीचाँ आबै छै। केना दै छियै यौ? की बेचने के लिए रखेबै? हाँ, कैसे है? ई घाट पर बेचै छलै 100 रुपए पीस, 50 रुपए पीस। ई कत्ता बड़ा घाट छै से और आगाँ जाके देखियौ दशाश्वमेध घाट तऽ लिखलो छै। मेन एतै से जे छै से अहाँके पूरा नहेलाके बाद काशी विश्वनाथके जे छै से पूजा करै लए जतेक भी छै सब श्रद्धालु सब जाइ छथि। ई दशाश्वमेध घाट। और इम्हर देखबै छी अहाँ, ई सब सबटा जे छै से आरतीके लेल, आरती जे संध्या आरती, गंगा आरती जे होइ छै तकर जोगाड़ पूरा कयल गेल छै। ई सब पूरा जे छै ई पूरा आरतीएके लेल जे छै से सजायल गेल छै। अखने से आदमी सब बैसनाइ शुरू भऽ जेतै, जकर जे छै से बुकिंग स्टार्ट भऽ गेल छै। एहि साइड अहाँके हम देखाबै वला छी, चलू देखाबै छी। एहि साइड जे छै से केना जे छै से ओकर आरतीके यानी 6 बजे से आरती होइ छै, लेकिन एतऽ जे छै से आदमी सब लगभग एके बजे से जे छै, एके बजे से जे छै से आरती अथी लगनाइ शुरू भऽ जाइ छै। देखियौ टोटल घाट छै, वएह घाट सब छै, दशाश्वमेधे घाट छै टोटल घाट। आओर अहाँके औरो इम्हरका देखाबै छी सीन सब। देखियौ ई घाटके बगलेमे जे छै से अहाँके अथी सब लागल छै प्रसाद सबके गंगा मैयाके चढ़ाबैके लेल। एहि साइडके नजारा देखियौ कतेक सुन्दर नजारा छै, कतेक सुन्दर बनायल गेल छै, कतेक ढङ्गसँ एतऽ गंगा आरती होइ छै। चलू आओर नजदीक से देखै छियै गंगा आरतीके। ई पूरा जे छै एहिठमा गंगा आरती होइ छै। देखियौ बैसाबै के जोगाड़ सब सबटा फिट भऽ रहल छै। कुर्सियों पर बैस सकै छी, बुझि गेलियै? तऽ कुर्सियों पर बैस के काज भऽ सकैया। ई 100 रुपया शायद कुर्सी पर बैसै के 100 रुपया चार्ज लै छै, बाकी आगा बैसै के किछु आओर ओकर सबके चार्ज छै। देखियौ दशाश्वमेध घाट, ई पूरा सीन दशाश्वमेध घाट के छै। उम्हर गंगा मैया बहि रहल छै। इएह छै अहाँके दशाश्वमेध घाट। ई अहाँके जे छै से काशी के जे छै से सबसँ बढ़िया सबसँ पवित्र घाट छै दशाश्वमेध घाट पर अखन हम ठाढ़ छी। आ देख सकै छी दशाश्वमेध घाट के ई नजारा छै। ई पूरा जे छै जतेक भी सीन ई नाव सब देख रहल छियै, ई पूरा दशाश्वमेधे घाट के ई पूरा नजारा छै। इम्हर देखियौ एहिठाम बड़का बड़का अथी सब लागल छै, जतऽ अहाँके जे छै से आरती होइ छै, गंगा आरती।